फेकन भाय अपना पैर के दिशा निंघारैत भरभराइ छलियै। हम कहलियै की भेलै फेकन बा, कथी असगरिये बड़बड़ाइ छ? तऽ कहै सएह देखी तऽ एहि पैर के कोन दोष, आँय सुखल टेटायल एहि पैर नहि देखै छी कते दिनसँ। तऽ हम कहलियै हे की बात भेल, फरिया के कनि कह ने। सएह कहै छियौ, पहिले जैसे हम काम करी तऽ 17,000 के महीना, से तू बुझबे करै छी, तऽ बढ़िआँ आमदनी भऽ जाय ठीके ठाके। तहिया जे से हमर कनिया पूरा जे से गोरमे तेल ऊस दिअ तब तक एकदम बढ़िआँ से मिला कऽ 10 मिनट तक पूरा जाँते तब जाकऽ जे से सुतऽ जाय। एहिके बाद कनि दिनके बाद जे से हमरा काम छुटि गेल, आ ओ काम छुटि गेलै तब दोसर काम पकड़ली, तऽ ओहिमे ओतेक आमदनी नहि, 8,000 10,000 के। आब दिक्कत सिक्कत से परिवार चलै। तब जे है से अबिते एना कऽ जे है से एना कऽ हाथमे तेल लगा लेतै आ कनि एन्हर कनि ओम्हर कनि ओम्हर लगा देलक, अपने लगा लेलक आ सुति रहल। हम कहितियै पचाइयो दियौ ने ढंग से, तऽ कहतै पचा लिअ अपन, हम अपने काम करैत करैत बड़ मन थाकल है, एना एना भरभराए लगतै। हम अपने से मिला दै छलियै, चलू तेनाहुओ कऽ तऽ काम भऽ जाइ छलै। आब कनि दिन से बुझही ओहो काम छुटि गेल, तेनाहिए घुमैत रहै छी। सोचै छी कोनो जगह काम कोनो सेट भऽ जाय, लेकिन बेरोजगारीके स्थिति बुझिते छी। आब तहिया से गोरके तेलोके दर्शन भेनाइ मुश्किल भऽ गेल। आब तू ही कहता एहिमे गोरके कोन गलती है? हम कहलियै है फेकन भाई, बात तऽ तू बड़ी जे से सीरियस गप कहल, लेकिन बहुत समझे वाला बात कहल। तऽ फेकन भाई कह नहि बुझबिही तू, अखन उमर नहि भेलौ, ओते अनुभव नहि भेलौ, अनुभव के बात बतबै छियौ। आदमी जतेक जे कहै ने कि हम एना छी ओना छी ई छी ओ छी, सब झूठे के। आदमी के कोनो मोल नहि, आदमी के ओतबे मोल होइ है जतेक ओ पाइ कमा कऽ लबैया। तोहर ओतबे मोल हेतौ जतेक तोरा जेबीमे रुपैआ रहतौ। जँ जेबीमे रुपैआ जे नहि हेतौ तऽ घर परिवार गाम समाज कर कुटुम्बमे कोइ तोरा वैल्यू नहि करतौ। आ छोड़ ओते बातके, सबसँ पहिले तऽ तोहर जे है से कनिया नहि वैल्यू करतौ। आब तोहर कनिया जे नहि वैल्यू करतौ तऽ तोहर कनिया जतबे वैल्यू करतौ तऽ देखा देखी तोहर जे है से धियो पुतो ओतबे वैल्यू करतौ। आ तू बुझिते छी कि आधा से बेसी तोहर कर कुटुम्ब तोहर कनिया वाला हो, आ हरदम जे से ओ फोन कऽ कऽ सगतेर बतियेतै कि कहैत हेतै कि काम धंधा करै नहि है, 1 रुपैआ आमदनी करै नहि है, पाइ है नहि। तऽ बुझलही तोहर इज्जत कते बढ़ि गेलौ। आब गामे समाज के लऽ ले, गाम समाज में अड़ोस पड़ोस में तोहर बात कम बुझतौ आ ओकर बात बेसी बुझतै। ओ जे कहतै कि कोनो काम नहि करे, कोइ पाइ नहि है, एना है नहि करे है, कतहु जेबो नहि करे, जेना जेना जतेक बुराइ करतौ ओही हिसाब से गाँव वाला बुझि लेतै कि एकर कते पोजिशन है। तऽ पाइ जे नहि हो तऽ गाम समाज अड़ोस पड़ोस कर कुटुम्ब परिवार कोइ नहि वैल्यू करतौ। आदमी के वैल्यू ओतबे जतेक ओकरा जेबी में रुपैआ है। आ हमसब जहिया छोटे छोटे रहिए तऽ एकटा गीत चलल रहे, तऽ तहिया तऽ ओहि गीत के ओते मतलब नहि बुझिए, लेकिन आब याद अबैया तऽ बात सहिए रहे गीत में। गीत में कहे बाबू बड़ा ने भैया भाई सबसे बड़ा रुपैया, भैया सबसे बड़ा रुपैया।